छै एकटा टहल नहि करे के ना लैत रही। दाय गे दाय। हाँ भैया। चल जमीन गा बेरो है छा। ए सर ए कथा जते रे? स्कूल जतन गा। कोन स्कूल जते? ए सर कोई किताब लेने छै भैया? हम लेना छियो। ए निकल तू, तू निकल। कथा जते, कथा जते, कथा पढ़ल जतन गा। नहीं पढ़ते तू, जो जल्दी पढ़ी हो उ गंगा घर में काम कर दे, बर्तन फर्तन माय के। ए कथी रे तू मैं आगरा पर लगल छी के? ओकर भी सब पढ़े के तू बात मुंह पर लाइव नहीं सकै छियो को भी। तू भाई बहन से पढ़े छले केहन दियो छोरी केहन तेज छले, हमहू केहन तेज छी पढ़े में। त आब ओकरा रोके आदमी त कत पहिले स्कूल में डिस्टर्ब हेतै ने ओकरा। अरे हमरा ओकरा से पढ़े के कोन फायदा रे? ए अनकर धिया पुता के अनकर जानमल के सौतीन के बेटी के पढ़ा के की करबै? ओ बाह गे my, एहन बात नहीं बज गे my. कत my गे दैया खातिर कते कबुला पाती करना रे? कहाँ भेले हमरा त? नहीं भेले त ओही my भेले त दैया देखी तते दिन को बाबू बेटा बहिन भेले तका तू एहन जोन बात। अपन काम कर गन, कोन बहिन छियो? ओ अपन बहिन नहीं रहे छै। My एहन बात नहीं बजी। दुनू भाई बहिन छै केहन मिल के रहै छै। भैया हम जेबै स्कूल। अहाँ के दैया जेबै ने त गे my कथी कोना बजल जेतै ताहि पर गे? कोन अरे भैया अगे my के बात नहीं एक बजै। काल में 3 काल कहै छी, 4 काल में ओकरा नहीं पढ़ देबै, राज काज करतै, पढ़ के की अरे करतै? My हमहूँ करबै गे। भैया अगे दैया my नहीं जो बुझै ना छै, मना रे, बुझै छै हटा ना, जो ना पढ़ चल देना। भैया चल। ए नहीं जो ना, हले पकड़ ना, भाग नहीं सर। माँ जात नहीं स्कूल। नहीं पढ़े के काम छी, पढ़ के की करतै? भैया अगे my गे, अगे गे एकटा गप कऽ देतौ अगे। देखबी तू कोच के मार दू मुंह में। वही my हमर बेटी छै त गे गे बेटी नहीं छौ तोहर? नहीं छी हमर बेटी। भैया हम जेबै स्कूल। देख देख केहन केहन बात कर छै। अहाँ के दैया जेबै गे। भैया my ओहिना बजै छै, ओकर बात पर नहीं तोरा बोलू। कथी के पीड़िया लगल छौ रे? दुनू भाई बहन केहन मिल के स्कूल भाय जाइ बहिन छै आबै छै बहिन त नहि छियौ, ओ तऽ काल बनल छौ, आ बहिन छियौ उ, हमर दुश्मन छियौ। जखनी एबो तखनी दैया पर बजैत रहतो जिया से कथी करै छौ दैया ए तोरा? ओकर गप नहि सुनल, बड़ा काम कर। भैया माँ जात नहीं पढ़ल हमरा पढ़ल। देखी त केहन my केहन के कहत पहिले। हटाओ ना। माँ जात ना। कते है हर जे पढ़े ला लिखे ला कहाँ नहीं मारी नहीं गयो, उठ के दैया उठ। देखी तू पढ़े ला। मैं मारी भैया। निकल निकल जल्दी। भैया ए, काम करे ना, पकड़ इसे। माँ जात नहीं। नहीं काम के कर तोर बाप। ए बाप कर तो नहीं लगा देला छा। काम कर दो माँ। नहीं करबै साँझ में, अखनी करबै। हले पकड़, हले बर्तन ले बाहर दे सारा से। पढ़ै ला जाइ छै आ लिखै ला जाइ छै, कहलकै हले जल्दी से ना बाहर सर के बर्तन मांज के राखऽ कल पर तुरंत। अनकर धिया पुता कतबो करबै तऽ ई हमरा मानतै जे हमर अपन बेटी मानतै ई? हैं? माँ जात एको बेर मुँह से लबद काने के नहीं ला, चुपचाप काम कर, नहीं तो जते ई केस के बांधना छी नहीं उखाड़ देलियै हम तऽ फेर कथी? लोक सुनबै छी नहीं बाहर न चल चल। मुंह से एको बेर आवाज नहीं निकालबी, कोई सुने ना दुआर पर, चुपचाप रह, एको बेर न दुकान भी। एकटा माय जन्मल के मरि गेलै, एकटा माय के कथी भेल गे? कथी का हल्ला उठबै जाइ छी? आँय? देखी तऽ की भेल तोरा? की कहली एकरा? नाटक सटा करै छी, काम टहल बेटी जाइत छै तऽ नहीं करतै। ओए, एको रति भीतरी में छौ दादा। आँय? उठ दादा गे। दुलारी उठ उठ, की भेल? उठ ना, चुप न कह ना। ए, बाप ये तऽ मलार दुलार करे, ओकरा की कहै छियै हम काम धंधा करै लए? तू जाबे कहै नहि छी ताबे जवान धिया पुता आना कानतै। किछो नहि कहलियै, कहलियै की घर भेल? उठ ले। ले, उठ ना उठ ना। की भेल? भेलौ की? देखी जे छौड़ी जे कानि के मुँह लाल टप टप कए लेलकै। की भेल? स्कूल नहीं जाते जे भैया के पढ़ा देलकै। हम स्कूल जाए तऽ हमरा मारे छै, नहीं जाए के काम कर सो अरे घर हम पर अपने मारे बाहर मत जा जो। तोहर कर्जा कर्जा खने छौ, एना जे करै छी? दुनियामे लोक कहै छै एकटा बेटी एकटा बेटा रहत, भए गेलै वएह बहुत। एकटा कह तऽ बचपनमे एकर माय मरि गेलै। मरि गेलै तऽ हम की करबै? तब केहन तोरा कुलक्षणी? लाबलियौ ताहिमे तोरा छौड़ा भेलै तऽ ओहि छौड़ाके ओते दादा छै, आ तोरा भीतरीमे किया ने ढुकै छौ दादा? कोन दादा रहतै? कथी के दादा रहतै? ए ओकरा कथी करै छै? खून करै छै? हँ। दुनियामे देखी सुख जे छै ने नहि भेटतौ कहियो जीवनमे। दुखे भेटतो जहिना ककरो बेटी पर पकड़ ना बाबू हम स्कूल बागे। जो बाबू स्कूल जो पढ़े ले जा तू नहीं जेतै कथी ले जेतै फोड़ देबो बर्तन तर्तन हम कहै से छी हाथ नहीं तो बंद सब कर देबो कु हाथ तोड़ फाड़ के फेंक देबो हां फेंक दे तो फेंक तू हमारा नहीं ये। चिन्हली है पढ़ै लखरा नहीं जात बाप रे छौड़ा पढ़े ले जाना चाहिए अरे। छौड़ी नहीं जाना चाहिए नहीं जेतै पढ़े के छोड़ देबही तू कथी ले जेतै बाबू बाबू गा अरे छौड़ा चल गेलो गेला गा ई बाप हम जाइ छै हम चंद्रा के लाबै ने अपन गलती कहै छै बाबू जाबै का बाबू आ जो पढ़े ले जेतै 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 नहीं जेतै जेतै कथी ले जेतै छोड़ दे जाय दे पढ़ै ले कहै पढ़ै छै ले हम तू हमरा कन बाबू करियो जाना करी चल दे मार देबै एकरा हम गे पढ़बै ने गेला के पढ़लो घुरै छै लिखनो घुरै छै देखी केना केना करै छै एकरा खर्ची किया भए गेलै कैसे हंसा रहता आइ है गरबा से घेर लेना छौ तोरा हमर जुत नहीं रहते तोरे रह जुइत तोहर झूठ एहन छौ जे तू माने पढ़ल लिखल धिया पुता के बौक बनबै लए जाइ छी आइ बेटा छौड़ा के छियै। पठा देलही ताहिसँ लोक बड़ नीक बेटा छियै बेटा सर्विस कए के हमरा खिएतै नौकरी बेटा कए के तऽ सब पढ़बै छै बेटी के पढ़ाई ने तब नाम आ जस ने हेतौ नहि ओहिना पढ़बै छै भए बेटी के। जाइ आँय? रह हम जाइ छै ओकरा रामचंद्रा के की तोर करतै पैसा हमरा नहि छै रामचंद्रा, ऐ? एकरा रामचंद्रा की बैलेबै एहिठिनसँ हम आँय? हम ही रहबै आ कि वएह रहत करियो अपन सतोली मेहनत मान ले चाहे उतना अपन मेहनत मान ले आँय? आ तब ओकरा एक रति दया नहि छै हम की करबो तऽ हम तऽ बूढ़ की करतै रामचंद्र हमरा फांसी दे देतै अंगना से भगा देतै चीर देतौ ककरो- ऐ, बाबा। ककरो जमीन में बसल छियै चीर देतौ कहिया ने चीर देलक हाँ रह हम जाइ छियै ओकरा बोले काट जो छै जो ला कांड नहि तू तोरा गर्दा से घेर तोरा लेतौ गन्दा सा निकल छौ दुनू तोरा। अथी बेटा के बेटी के बाप के जो ने। कठौ कठौ तोड़ तार के बैठ गेलही अखन फिरान करै छी हमरा से ऐ, ओकरा साथी बर्तन माटू ककरा साथी बेटी साथी आ तू की लेबही आँय? तू की लेबही हम किछो ने करबै फोड़ देबो बर्तन का की ले फोड़ि देबै कीन खा हम पहिले कहि दो हटाउ बर्तन नहि नहि हेतै बर्तन भनसा नहि नहि हेतै भनसा खाइ लए नहि हेतै भनसा माई दे ना नहि नहि देबो हम कहै छियै कथी लाभ केना के एकठाम कुल्हाड़ीमे मारब पिटबही तऽ उड़ियाले चल जाइ छै टिफी मे चढ़ल जाइ छै कपार पर बैठबही की तू छै ऊ आँय? दबदबे न रहैत रही दबदबे नहि तू रह गे हम आबै छी गे या। उठा बर्तन बर्तन धर जल्दी उठा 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 हम नहीं मारो मांगा उठा ना जल्दी। मारो उठा ली। हम नहीं मारो हम नहीं मारो मांगा उठा। उठा जल्दी, उठा। बाप रे से नाटक बाप रे से खेदम हमरा देखबै छी चल चल निकल जल्दी से माज खैया खेला करै छी बाप सझामे तू की गमै छी ए हम छोड़बै नहि हम मारते मारते हम रामचंद्र छियै हो हाँ काका ए तऽ दसन का छै आब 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 ए रामचंद्र कहलियौ फुर्सत नहि छौ कहो रखनी तऽ बाजार से अबितियै चल एकदा हमरा घर पर जा पड़तौ कथी भेल से हम कहै छियौ हमर ब्लड प्रेशर हाई भए जेतै हम ककरो नहि तोरा ककरो भेल की खसा कहू ने तू? देबै हम की भेल से एकटा कहबै कही ने एक तऽ एकटा ओहि छौड़ी छै हाँ पुरनकी बहन पुरनकी हाँ हाँ छ कहबौ एक तऽ माय नहि छै आ तोरा ओ काम धंधा रे करऽ पड़ल बागता बस करऽ पड़ल करऽ पड़लै एकटा हाँ, आ सहिए बात। केलियै हाँ ई लभ की कहै छै छौड़ाके स्कूल पठबै छै एकरा नहि जा दै छै ओहिमे छोड़ो छ एकटा छै ने ओहि लभकीमे हाँ तऽ हम कहलियौ एक बेर चल हमरा रिश्ता बस उठत हम मारबै ककरो नहि तोहर कहुना लवकी भए लेकिन हे जेतै। लवकी बुढ़िया छै तोहर हँ। मुँह के बड़ा जोर छै की करबै हमरो यदि अंट संट कहि दे तऽ ओकरा हम एक थपड़ा मारा सकबै तोरो- तोहर घर वाली छ तोरा समरबे ने करै छ लाठी उठबै छियै हमरे पर उठा दै छै पकड़ऽ लगै छै एक तऽ तोरा सुन हँ। बूढ़ भेल तऽ बूढ़ में तोरा घरवाली नहि केना चाही केना दोकरे आ और काम धंधा खातिर एकटा बेटो नहि ने रह नहि छलै ने तोहू खातिर केलह जे ई जते खेत खोला डीह डाबर हँ बाड़ी फुलबाड़ी सब एकटा नामो रोशन भए नहि जाना जाय चाही तऽ हमर ओहि दुनू भाय बहिन के तऽ बड़ी मिलानी रहै बड़ी छै मिलानी गाँव वएह जे छै बुढ़ंडी नहि मानै छै चलो चलो हम कहबै कहबै चलो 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 एक देर नहि कहबै कहबही ने तऽ हम ही छोड़ि कऽ नहि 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 चलो चलो कहबै दोसरे हम क्या लेबै लो हमरा की कर सकते अपना अंगना में जे मन होते से करबै की लगे जीत हो गाँव में चलबै लगे जो तो में दरबार देना गेलै लोग ल कहै जे कि घर अंगना हमर राजपाट हमर आ हुकुम चलेतै लोग आबि कऽ हमरा अंगनामे। एकरा कही तू कथी कही यौ? हँ। हम सुन कहै छियौ। कही कथी सुनबै? हम काम करै छी अखनी। एगे सुनि न ले तब काम करिह। काम करना है उल्टा दादा तू हमर राजा तब काम करिह। ओए, सुन। काम करै छै। नहि कर मुँह कना कना होइ छै। काम की करते बजबे न करै छ। एक थप्पड़ मारल नहि ने जकरा मतलब शक्ति नहि ने छै कथी यार। लए मारतै? हम गलती काम करबै तब ने हमरा मारतै। आब गलती वाला बात ले सुनि ले कहै छियौ। तू ओहि छौड़ी के नहि पढ़ै ले जा दै छी, ओ हरदम ओकरा नजर पर चढ़ेने रहै छी। आखिर ओहो कनेटा ओकर माय मरि गेलै तऽ ओहो तऽ तोरे बेटी ने भेलौ, तोही ने पोसि पालि कऽ नमहर केली। आखिरी जे ओकरा लगल रहै छी ई नहि नीक बात भेलै। वएह दुखनामा कहै लए हमरा गेलै, कहलकै चल दू शब्द कहियै। देखी बेटा बेटी एक समान होइ छै। बेटा बेटी न बेटा में फर्क करी न बेटी में, जहिना अपना बेटा के पढ़बै छी ओहो तऽ तोरे बेटी छौ। ओते दूर नहीं जाही न लगेबे कही न, यदि तोरा बेटा नहीं रहितो है तो उ बेटिए लए कऽ न रहऽ रहऽ पड़ितौ। पड़तियौ। ततेक दिमाग खोल न एकर। सहिए बात छै। बेटी के हम की करै छियै? खून करै छियै? पढ़ाइ टाइम में तू कहै छियै बर्तन में अंगना में चूल्हा में छौंका कहिया पढ़तै? नहीं काका, कामो करे नहीं सीखे नहीं। बाबू तऽ टाइमे से न करेबही। आब देखो कतौ ओकर बियाह शादी कए देब, ओकरा भनसा करे के ई लूरि गप नहि के रहतै। कहतै ओकरा? नहीं जेना कोनो चीज करके ओकरो टाइम छै। हँ। ओकरो टाइम छै। अखनी तू साफे बूढ़ नहीं भए गेल छी, अपनो से कए सकै छी। आ साँझ में छै से दे गे ई कर, दे गे ऊ कर, दे गे ऊ कर, तू सब काम कए लेबही तऽ नीक रहतौ। घरवारी छै कोई? हँ, के छियै हौ? एने आब। हाँ कहै छियै। हाँ, या की भेलो? कहै छियै दुलारी के घर याद छै? हाँ। कहै छियै एग्जाम देने रहै ने ऊ, ओकर नाम निकलि गेलै। कथी नाम निकलि गेल? नाम मतलब निकलि गेलै, ऊ पास भए सब गेलै। दिना पढ़ै लए जाइते छै तऽ निकलि गेलै खाना। हमर बात नहि बुझलह? ओकर ऊ की एग्जाम देने की रहै ने? कहै छै? परीक्षा देने रहै ने परीक्षा। हाँ। तो ऊ पढ़ल लिखल लोग छै, ऊ अपन भाषा में बजै। हाँ। परीक्षा जे देने रहै ने हाँ। तो ऊ पास भए गेलै, ओकर नाम निकलि गेलै। कथी ने निकललै? नाम निकलि गेलै ने, ओकरा पैसो तैसो 40,000 टका महीना हेतै। 5 दिन के बाद एकरा ए, नौकरी। हाँ। ओकरा ऊ सरकारी जागीर हेतै। भए गेलै। हाँ बुझियौ ने भैया गेलै 5 दिन के बाद सरकारी एकरा नौकरी राज भए जेतै। हाँ, पढ़ै में थोड़ी तेजगर छलो तोहर। कह देखी एते बच्चा और की करऽ पड़तै? एहिमे बम कने साइन कर हे दिअ। भगवान, केकरा से साइन करबऽ पड़तै? हाँ दुलारी के साइन चाहिए। अरे कतऽ से दुलारी? हे छै कल पर दुलारी छियै गे दा। हाँ। अने या अने या तोरा आब देखी ने तऽ घर दशा घर न छौ। कोई ना करऽ पड़तै साइन यौ। तोरा नौकरी भए गेलै। कथी के हमरा घर से निकालबो? नहीं के पहले में साइन तो कर। साइन न कर। हम एल छौ ने तोरा टेंशन के दिले छौ के ले में साइन कर। भेल। हाँ भए गेलै। कथी छै ई सब? अरे। नौकरी भए भैया गेलै। के दुलार दा ई राखू तब बेग राखू। तोरा पढ़ के की भेलो? कहाँ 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 हको बा कहाँ यो सब हको बा से दैया गे हको बा। देखी कते हको बा ये ये हको बा हमर दैया के नौकरी गो ये हाँ, ले ले। पार्टी की हमरा पार्टी। हमला फाड़ पड़ जा। ले सर नमस्कार सर। नमस्कार। हाँ कहलियै कि जे अहाँके 5 दिन के बाद ने आबऽ पड़त बुझलियै, ओहिठाम से 5 दिन के बाद। बाद बाकी पैसा तऽ बुझि नहि छी, नहि बुझलियै तऽ 40,000 टका अहाँके महीना तोलि तोड़ि देने यऽ। आ मतलब जेना 5 दिन के बाद अहाँ काम ज्वाइन करि लेबै ने तऽ अगाड़ी बढ़बो करतै ने, लेकिन 5 दिन के बाद अहाँ काम दिए आबऽ पड़त। ठीक छै ले जा। ले धन्यवाद। गे दैया गे बेगर राखिया घर का। गोपा राख दा दिया। गे रामचंद्र काकी भैया सुन, हाँ। हमरा नौकरी भए छै ने भैया? हाँ भए गेलै। भेलै, सही कह देलही, भए गेलै। पढ़लक माय के नहि देखऽ चाहिए तू। भैया हाँ। चलो कहियो भैया। स्कूल कामे नहि करऽ देलियै। देखै छी पटरी जे बदलि देलकै। हँ पटरी चेंज केना से नहि हेतै। तोहर नीति नियम हमरो घर एही टोल में छै बुझली ने, तते ने ओहि छोड़ी के तू सतेलही। एको दिन गलत नहि बात सतेलही से कहियो बात ने नहि बेटी छै। जकाँ मानलक। आ बुढ़वा की करतौ कलेजा फाटवा बज सकू नहीं, हम की सब बात कहबो, तू बुझै तऽ छियै। जानै छी, लेकिन हनुमान जानै झगड़ा छी। लड़ाई के डर से हम तोरा नहीं कह सकियो, ताहि दुआरे मुँह से छूटल छै कहि दे तऽ तोरो ताहि कुछो। दुआरे से कोन मुँह छूटल छै हमर? कथी मुँह छूटल? आब यदि ओहि छोड़ी के तू 3 साल में बियाह करबी तोरा टाका पैसा ताका पड़तौ, खर्च ताका पड़तौ, ओकरा अपने मुल्क कमा ओते लेतै। खर्चा केना छियै तऽ देखऽ की पड़तै? तऽ ताहि दुआरे से आबो ओकरा ओते किछु केलही आ भेल कनिये कनिये लतीत कए देलही ने सौंसे खीरा के। ताहि दुआरे से बेटी उ ओही महर है तऽ की भेलै? बेटी मान के चलऽ पड़तै, बेटा बेटी एक समान। आ बेटा के स्कूल पठाबै छी, बेटी के नहि पठाबै छली, लेकिन तैयो ओकर भाग कर्म देखी, पढ़ै में तेजगर रहे तऽ आइ सरकारी जागीर खाइ लछनी छै। छियौ बाबू, लछनी। सरकारी जागीर खाइ छै। आइ यदि ससुरो में रहते तऽ जरूर छै 2000 5000 10,000 सहयोग करतै। ककरो भेजा नहि केने। एकोटा हम अपने से आइ दिन से नहि ने कुछो करबी। नहि, कुछो कह। ले दसन ककरो का भेजा नहि केने। दसन का हाँ। बुझ तऽ भागे से चलि एली। ले, ले ओ तऽ- बुझि गेलै आब ओते हुनका ओहो नहि छै। तनखा उठतै ने। है, कहै रोजे छै, खा खेतै से देबै। थारी ताने धो, हम अपने धो के फेकियो। नहि नहि, जे ओकर काम छै ओ करतै। उ करऽ देतै, एकरा से गबै छी। उ जे ओकर काम छै, तोरा खेबी से थारी उ धोते। आ उ उल्टे नहि करिह, ओकर जे शासन छै, महिला के जे कायदा छै, उ करबे करतै। हाँ, रहलै बात जे जना पहिने रहे तना नहि करे के, ओकरा एहन के मान जे उ एकरा ई नहि फील्ड है जे हमर माय ई ये हस्सा तऽ माय नहि छी। नहि छियै, ताहि दुआरे ले तऽ काका तऽ हेतै कहलियै रहि नहि जो खा ले। नहि नहि, छोड़ि दऽ। आँय? अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।